भऽ गेलै, खेतो जाइके है। जा दीदी, फोनो नहि केलहुँ ने, चलि एलियै। खुश रहू कनिया। कथी भेलै दीदी? बड्ड उदास लगै छी। नहि कुछो। माय कतऽ है? माय तऽ खेतमे गेल। अहाँके कथी भेल, कहू ने। नहि कुछो भेल ओहन। मेहमानो उदास लगी, की भेल, कहू ने। जा, बजबो नहि करी, कथी भेलै से? कथी हेतै, हमरा सबके सौतेली माय बहुते दुख दे हमरा सबके, ताहि दुआरे कनि हमसब चलि एली। आब मेहमानो ओतहि रहतै। भने चलि एलै, अतहि रह। बड़ दुख दै छलै, की कहू। आब ओतहि रहब, नहि जायब यहाँ। ओतहि मेहमान काम करतै, ओतहि रहतै। हाँ, ओतहि रहब। हमसब कतहु असरोमे सुति रहबै। नहि नहि, एना नहि बाजू। ओकरा हम भाय मानी छलियै, माय मानी छलियै, से हमरा सबके बिरार समझ के घर से निकालि देलक। चुप चुप, बुढ़िया के अपने बाद में दशा कटी तऽ पता लगतै। बड अपन बेटा करी हम। हमरा सबके कनिका दिन ये मात्र रह दिया, हम ओतहि तो वही रहब, कमा के अपने कुछ घर कर लेबे। अपने घर एतहि रह। छोड़ि दे, आब हम अपने घर है, दोसर के घर नहीं है, बुझलियै? ओतहि रहो, टेंशन नहीं लू, सब ठीक हो जेतै। हम कहियो नहीं सोचने छली कि हम घर जमैया फेन करब। चुप ना, के गए अहाँके घर जमैया? यौ, कनिके दिन के बाद तऽ वो अपने कतौ जमीन लगे छोटका टुटली मरैया बना। चुप। ये आँय? कथी करै छियै तऽ बैस के? मोबाइल चलबै छियै तऽ कथी भेल? लाओ, एगो बात कहै छियै। कथी? भैया के आ ओकर दीदी के तऽ भगा देलियै। हाँ। आ माय के कहिया? माय के कहिया? हाँ। माइयो के भगेबै? तऽ माय के देखो, अठीबा जब ओते माने छलै ओकरा। हाँ। तऽ ओकरा तऽ भगा देलकै। हाँ। अहाँ कोन गली में छै, कोनो दिन अहूँ के भगा देलकै, ओहिसँ पहिले अहाँ भगा। बात तऽ अहाँ तऽ सही कहलियै। अहाँके माय डाइन है, डाइन खा लेतै कोनो दिन अहूँ के। ओकरा निकलनाइ तऽ जरूरी है। जरूरी नहीं, बहुते जरूरी है। तब अपना दुए को घर में राज करबे की। अभी निकाल दू बुढ़िया के। ओते चल। ढहनैते बौआ। चल। ओहिना फेकैते तऽ पूरा बर्बाद भऽ गे जेतै। माय। आँय? ए, तू कथी कर छी गे? रे, देखने छियै, भात छलैया भोज वाला, तकरा सुखबै छियै। जकरा काम नहीं है तकरा तू सुखबै छी, आ बर्तन के मत नीचा में। कहि दैया। ऐ के कथी करबी? अरे, कनिया के नहि कहबी माजला? कैला माजते उ? तू चुपचाप जाके माज का। कथी बैठे छी, जो ने। रे, भोर से काम करिते छी, कनिको बुझ ना, एना पहिले कहाँ करै छलै? जतने कह छौ बुढ़िया ततने कर घर, बुझली ने? ओइसे गाड़ी अपने मर्जी ने चला। हम कथी करै छियै आ तो कथी कऽ लेबे हमरा? आँय? कथी कर लेबो? आँय? अब मारबो जे के लात ने। चुपचाप बर्तन माज दही। गे माय, गे माय गे, एकरा सबके दिमागमे कथी भऽ गेल? हमर अठीबा रहै छलैया तऽ ओ हमरा मुँह लागल नहि बजै छलै, आ ई एकरा ओकरा गेने एकरा कते फौंटि गेलै। मतारिके लात लऽ कऽ मारतै हमरा, कुछो नहि गे, आब बुझले, तोर घर में ई जूत चले वाला नहीं हो। जते चलबै छली पहिले ने अथी वाला, आब नहीं चले वाला, बुझली ने? अरे, कथी हम चलबै छियौ रे? जूत तोर नहीं चलत घर में। कोना कैला करै छै बौआ रे? मतार छियौ, मतार के मारबे तऽ अपने पाप लिखतौ। हमरा कथी के पाप लिखता है? जो जता मन तता रहे। आँय, एतरीटा सँ पोसलियौ। चाबी दियौ दराज के। है, अखनी तोरा कोन काम पड़ल है चाबी? अखनी हम जिंदा छी, अखनी अपने ठेहगर छी हम। नहीं, जिंदा रहो या मर जाओ, चाबी हमरा दियो। आब हमर राज चलते घर में, अहाँ के नहीं। गई माय, गई माय। बुझलियै? गई जे माय, दै छी गई। से खाओ आ सुतू चुप। गई, हमरा दिने में तरेगन देखाय लागल। हे, कथी सोचे छी? रही ना। चल उठू, दियो हमरा चाबी, उठू ना। दै छियै, दै छियै। कथी सोचे छी? एक घंटे उठबे करते बुढ़िया, कोड़ी फटल देह में। दै छियै, चल नीचा चल। चल। जल्दी आओ। गई दैया, गई दैया गई, कते बड़का पाप हम कऽ लेली। गई दैया, गई दैया, गई गई, एगो बतैया पुतौआ रह, ओते बाजी ठुनकबियै, गरियबियै, को लगा कऽ नहि हमरा तोक। एकरा गेने तऽ एकरा पाँव हटि गेलै। गे दैया। माय यै। गई, सबटा हाथ जा, सबटा जा, हाथ जा। भऽ गेल। अये, हम फेर कैला ये भाई, ए कोन जलम के पाप कैने चलिए हम? एखने से मारैया पीटैया। अपने गाछी के टमाटर है, टमाटर के आ तिल के चटनी, नहीं तो तीसी के चटनी बना लेबै, एकरा बड़ नीक लगे। टूटली मरैया के हम छी राजा, करै छी गुजारा थोरे में। तोर मन लागो ने लागो गे फूलो, मोर मन लागैया तोरे में। की बात, आइ बड़े खुश छियै? हम बहुत खुश छियै। आइयो आ तऽ नीक लगे है ना अहाँके? हाँ, बहुत ज्यादा। खुशी छियै? बहुत ज्यादा रे। कमाइ छी आ खाइ छी, आ कुछ पैसो जोगबै छी। काल्हि के दिन में अपने जमीन लऽ के अपने घर बनि लेब। खेत लऽ लेब पहिले, ताहिके बाद ओहिसँ आमदनी हैत ना तऽ जमीन लऽ के घर बना। रे, अहाँ हमरा साथ रहबी ना तऽ हम हर मुश्किल से लड़ि लेबै। आ रा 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 रा, दुनू के रोमांस होती कि इहो होते? हम कहिया खेलबे अपन भतीजा भतीजी के दीदी? वाह, ओ न कनी हाल चल। सही बात कहै छी ना? पहिले अहाँ, पहिले हमरा सबके खेलाबऽ के मौका दे तहन। अहाँ अखन तऽ हमरा से जियत छी तऽ पहिने अहाँ अथी करबी। से बात नहि, अखन हमसब व्यवस्थित नहि छियै ने। अभी जे बौआ होतै तऽ हमसब कतऽ रखबै? अपने ला झोंकै छी, बच्चाके कतऽ रखबै? ए भौजी, पहिले अहाँ लाउ ना बौआ, हमहूँ सब तऽ खेलाएब। आ रा रा रा। की कर, सब करमसँ थाकि गेली। आब तऽ उएह दिन गनै छी जे कहिया भगवान हमरा उठा ली नहि। माँ ये जमे भात खा गेलियै। आया, एतबे भात छल। आ हम नहि खेबै। तो नहि खेने छलाह? कतऽ छलै? हम खाली ठूस डालली पूरा, ओते बड़का पेट में दकल लेल पूरा। आइए, हम जइया हम तऽ एतबे का खाइ लगल। हाँ, एते बड़का खाली लो चुआवा लागू। ओते का बनबै छी, सबे काम हमरा से ओते करबै। भात छलै कि ओते छलै? भरि पेट नहि खाय तऽ केना का काम करब? हाँ। केना? हम खैबै से नहि खैबै, हम भूखे टटा काम करू। देखला, बेसी हाथ नहि चला। एगो बात कहता। कथी? जहिया से अठीबा ओकर कनिया के बैलेलियै या तहिया से तऽ जम्मे काम हमही करै छियै। खाइ छ तू, ठूस छ तू, तऽ काम के करताव आय? ओ इज्जत ले हाथ तो धोखा पी गेल ने। जते इज्जत करे ला मुंह है, थोपरा है इज्जत करे वाला। स्वामी की चढ़ल तोरा? रुक बेटा, का बात नहीं खुरबली ना तब तू देखे के काटदा आबो दी कन के, तब देखबै छी हम अहाँ। गयम कतौ के ने रहि गेली, ने घरे के ने घाटे के। ई, हे, कथी भेलै? देखियौ ना ये बुढ़ा हमरा मारकिन के बात कहलकै, बहुते मारबो कलकै। हाँ गए। ए ये गिरगिट के रंग बदले, अब कुछो नहीं। कथी मार के पूरा मार के रे बेटा, रे बेटा। तू की का खबर घर मार रे गोर लगे रे। के कहूंगा? रे ये ना ने मार रे बेटा। हाँ, मार अरे दैया गए कई भाई गए। मारी के लगे। के केना का कोई के जानवर हमरा मारे या गए दैया। तो कहलियो तो 6 महीने तक जॉब का ताक बना दे छी तो कथी रे? दैया गए। बोल। के भाई गए दैया गए। तो हमें घर में जुइता चले वाला हो तो वही ला कहलियो तो पिसा गेलिया। गैया कर क्या लागी बेटा नाई बेल आहा। मुंह के निकाल ले घर के, निकाल। रे बेटा, रे बेटा, रे केना का कुपा परवा गेले रे? चोरा। रे दैया गए, रे बेटा, रे रे मर जाब रे रे बेटा, रे रे बेटा, रे बेटा, दैया गए। जा। क्या भाई, क्या भाई चल, गए। बताई करावे, चल निकाल। भगा दू आब नहीं। केना का राधा रे बेटा, रे बेटा, रे बारे जोर जोर कर रखने छी घर में रे। तब चाहिए चलो, तो चाहिए चलो, आप तोर घर में कुछ चलो, निकाल। गदैया केना का सुइया में खुद आते माने छला अथी बात से तऽ कुछो करबे नहीं। बेटा रे, गोर लगे क्यों? भाग रे। जा ओतऽ से। गदैया गए गई, केना काया मारा मारैया अरे अठी बा बेटा रे, कोई कोसन जनम ले तो यो हमारा निकाल ले, कथी घर में छी? रे फूला चटनाई मारले रे। गेल। आप तक गेलै ने, आप तक खुश भेलियै ना? आब मन खुश है, बुढ़िया गेलै, ओकर दुनू चल। कान कटि गेल, चल। ई किसान भैया करै छी खेती। सुनू ना। हाँ। हम ना आइ बड़ी खराब सपना देखलियै। कथी? हम देखलियै कि माय के ना कथू दिना भऽ गेलै, माय मरि गेलै। ए, ओहि लागे अहाँ टेंशन भेल हवा? हाँ। सपना छलै, सपना में ओहिने होइ है। माय अभी ठेगरे है कि माय के कुछो नहीं होतै। साँचो? हाँ, जाओ, अहाँ खाना पाइ गेल? नहीं कनिका बाकी है तो टमाटर लाओ ना चटनी बनेबै। तो एहिमे से लऽ जाउ, बाजार लऽ जेबै, कीन के लऽ जाउ। लेने आओ अपने। होते होते लऽ। के सुतल हो? अपना गाँव के नहीं बुझाएंगे। ए के छी रो यही जगह बुझायो रो। भूख लगल है। ई बेनियाही बात बताओ एने कतौ देबे। मम्मी लागि रहल हो छोटे। चल। हे भगवान, हे भगवान, यही लागी हम बेटा के पोसलिए भगवान। बेटा लागी लोग सब राजा राज बउआई, लेकिन हमरा के हम दिन कह देला। यदि नाना, यदि नाना तो कोई के जनमल घर से बेघर कह देला। यदि नाना, केकरा लागी हम कथी नहीं केलिए। यदि नाना, अब ककरा धऽ कऽ रहबै? ककरा कहबै बेटा? ककरा कहबै? भूखे हमरा मन होइया, कथी काम। गई के लिया भऽ गेलियै, हम भऽ गेलियै। घर में कोई नहीं छी या आउ कनिका, कहलियै कुछो खाइ ला। बेटा पुतहु नहि है? हमर बेटा पुतहु सब है, की कहू दीदी, दिन हमर भगवान घुमा देलकै, घर से निकालि देला हमरा। कहे धिया नहि कानू, एहने होइ छै। धिया पुता दीदी बड़ कमाई, लेकिन हमरा लागे कुछो नहीं। नहि कानू। चैते साई मसोमात भेल छी हम। पैसा बबुआ खूब कमैबा, माइक अचरा सुख नहीं पैबा, जिंदगी हमारा अधूरा रे बबुआ। घरे कोई नहीं छा? माई बिना जिंदगी अधूरा। की है, कथी? कनिका खाइ ला। खाय लागी चाही? कनिका खाइ। या दे चाहबै गे माय, उठ ने। कथी भगली के माय के ये? कथी भगल फूलो दीदी? ये फूलो दीदी, कथी भेल? देखो ने बुढ़िया के कथी भगल। की है यो? की जानी गेल की है, हमरा से खाय लागी मंगल के भेस भगली। गे माय, गे गे my, my, ई तो my है, my ये। यहाँ के सास है। होते नहीं बुझाए है। ये सुन ना, ये नहीं आओ ना ये, जल्दी। कथी भेलै? ये देखो ना, my है ना। माय है ये? My है ना। My? कथी भगल my? पानी। My, पानी ले तो, जल्दी पानी लेने आओ। केना चलि एलियै या? या पानी ले, छोड़ दिए my. ये my. छोड़ दिए ये my. My गे, ये ना तो रे बेटा, रे बेटा, रे रे बेटा, रे बेटा, रे असली सोना नहीं पहचानली रे बेटा। ए कनिया, ए कनिया, ए बड़े दुख तोरा देलियो ए कनिया। My, तोरे हालत केना भेलौ? की भेल यार? आयो, हम कहलिए पीपी के बना के मानलिए मानलिए। हे भगवान, हे कनिया, हम कते बड़का बापा भगली छियै ये। ई बुढ़िया तऽ भीख मांगी छलै रस्ता पर, हमरा से भीख मंगल के, तऽ हम कहलियै बैठ, हम खाय लागी लेने अबै छी, ताली बेहोश भऽ गेली। भीख? My. पानी। ये तू भीख मांग रे बेटा रे, आइ सदा आइ 5-6 महीना से राज राज बौआइ छी। भरि पेट नहि खाइ छी अब अगली मर कैला नहि गेलै रे बेटा। अहाँके हम दशा के केलक कहू तऽ केना भेलै? जहिया से तो लक्ष्मी पातर के भगैली तहिया से कुलक्षणी हमरा घर में नहि खाइ दै छलै, नहि पिए दै छलै, आ कुछो कहै छलियै तऽ सही से पिटबबै छलै। पीपी मारल के घर में मारि कऽ पोछरि देलकौ, घर से निकालि देलकौ। तू केना भूल गेलै तोरे एगो बेटा आरो हौ? हमरा याद कर दे, हमरा रहते तू रे बेटा। अरे नहीं फोन नहीं कुछ, हम केना के कहतियै, कोन मुँह से अपना बेटा के बजैती? आब कतौ नहि जाउ, आब ओतै रहियौ हमरा सब जोरे। नहीं कनिया, कनिया, हम बड़े पाप कैने छी, हम तोहर भागीदार छियो। हम नहीं चाहे छियो जे तोरा फेर हम दूगो बात कैला कहबै। कुछो नहि हेतै, माय छी ने, माय दूटा बातो कहि देतै बच्चा सब। हमरा एगो उपकार करे जाय जा, कोई के तो नहीं जन्मला तैला की करबो? बेटा तो तो छ हमर दुल्ला बेटा। हम जे मरबै तऽ मुखबत्ती तो ही दिया हमर राजा बेटा। एहन बात नहीं बोल। केहन बात? तोर बेटा पुतोह अब तक जिंदा हो, तोरा पानि लू, कुछो माय, पानि लू। कुछो नहीं होय देबो, तू आराम कर। उपकार केहन भऽ गेलै? चल उठू, उठू, चलो घर में। चल। यार। अहाँ चिंता नहि करू। बाबा रे कोई जाए जकरे देख के लगता जरूरे हो तो बियौआ बन गई बाती, गई बाती, गई कते मार मारे चलियो गए गई हमरा सर के या भगली के ये दशा लिखल चलैया। कलाउना बजै छियै, कुछो नहि हेतै, आब ओतै रहू। हँ, आब हमरो सबके माय बन के रहू, हम सब राखब। हम सब तो या बुझि गेलियै जे कोई के जलमल के माया प्रेम केला से नहीं होइए, सब सब तेली एक रंग के नहीं होइए। हम ही पाप कैने चलिए बेटा, चल बेटा चल। चल।